ई लऽ ले। हँ, आ एना एना कह। हँ, पीट पीट कऽ गा ने, बच्चा भऽ जेतौ। ले। एना किया ले। बजै छियै? बाप रे बाप, हे, गीत गने बच्चा नहि होइ छै। हँ, मौगी मर्दबा जे करै छै ने से दिन गेलै। अब 5 साल 10 साल भऽ गेलौ बियाहके, आब तोरासँ बच्चा नहि हुअ वला हमरा है। देखबै भगवान केना नहि हमरा धिया पुता दै छथिन। धिया अहाँके पुता अहिना दै रहै। वाली छै। कम से कम घर वाला भऽ के एहन तऽ नहि बाजू। गर्दन में चक्कू लगा देलकौ तोहर माय बाप हमरा, बुझलही ने? ओ छोड़ू, कतऽ जाइ छी? बाँझ गाय के हमरा गर्दन में के बान्हि देलकै। आ ये तऽ बाँझ छी में हमर कोन गलती छी? आँय? हमर गलती छै, हमर गलती छै। अहाँके गलती छी तऽ हमरो गलती तऽ नहिए छै। जहिया देबक होतै भगवान देथिन ने। अच्छा, जखन हम मरि जेबै, चलि जेबै ऊपरमे, तखन बच्चा देतै? तखन बच्चा देतै। एते लोक छै दुनियामे हमरा जकाँ। हमरा एकटा कहू। अच्छा, नहिए होतै धिया पुता तऽ हम गोद लऽ लेबै, कोनो बात नहि छै। नहि होतै तऽ अहिना रहि जेबै, कोनो बात नहि छै। अच्छा, दोसर के जनमल के कहबै अपन जनमल? ना। हे, लिखल रहै छै अपना जन्म पर कि अपन छी। अपना सँ जे जन्माबै छै धिया पुता ताहिमे आ बाहर सँ लै छै ताहिमे दुनूके फर्क होइ छै कि नहि? कहुना हेतै तऽ दोगला कऽ हेतै ओ। तै नहि। बुझलियै ने? तै नहि देखै छियै जे आँय? अपना जलमन से बहुत कमे आदमी तरै छै आ दोसर से केना तरि जाइ छै, आँय? अरे, कहावत छै कि सरलो भुना तऽ रौ के दुना। सरलो बेटा अपना रहै छै बेटा ने। छैतमे ने भतीजा के मुंह में आग लगाबऽ भतीजा के। पड़ै छै। बेटा किया नहि लगा दै छै? अपने रहै आब छै। तऽ अहाँके चेहरा देखऽके मोन हमरा नहि करैया। नहि करै। हँ, जहिना रूपवती, गुणवती आ सुनरी बुझै छली ने, आब अहाँ हमरा जखने देखै छियै हमरा मोन करै छुछुनरी भऽ गेलहुँ अहाँ। नहि कहै छै। नहि चलऽ। कहै। नहि आबै तऽ अङ्गना टेढ़। हमरा धिया पुता नहि होइ छै तऽ हमरे गलती छै? एकर तऽ कोनो गलतिए नहि छै। हम जन्मेबै बच्चा? न, हम जन्मबै। कि बच्चा तो जन्मेबै? हमही जन्मबै तऽ भगवानके जे दिअ होतै देथिन ने। अपना हाथके बात छै कि आटा सान लिए, घरके पेटमे रख लिए। तोरा बच्चा हेतऽ कतऽसँ? जब अहाँ जानै छी कि बच्चा नहीं होते, अहाँ अहाँ जब एते हाँ, तऽ हमरा सुनू, जिंदगीसँ निकलि जा। एते भरोसा हम निकल के जाओ, हम नौरी बन के, चिड़िया बन के हम अही घर में चिड़िया रहब। बनि कऽ हमरा खाइ जाय। अहाँके बियाह करऽके मन है ने तऽ अहाँ दोसर बियाह कऽ लिअ, लेकिन अही घरमे हमहूँ रहब। नहि होतै धिया पुता, नहि होतै। सबके धिये पुता होइ छै। कतऽसँ कोन एहन हमरा दिन लिखल छौ? ककर मुँह देख कऽ गेल छलहुँ अहाँ बियाह करै लए? बेसी किछु मङ्गै छै, जे जे कहै छौ से आनि कऽ तऽ देबे खूब करै छै। एकटा बच्चा दऽ ने। हँ। आँय? खेलौना छै, कीन के आनि दै छी। फेर फालतू नहि बाजू से कहि दै छी। गाममे चलै छी, लोक हमरा चलऽ नहि दैया। तोरा कथी होइ छ? हैं, तू तऽ घरमे बैसल रहै छ। हँ, हमरा किछु होइ छै? सब दुसैया हैं कि हो बुढ़ा बुढ़ारी में बियाह केलक। जँ 5 साल बूढ़ा भऽ कहैया गेलक। तऽ बुझि जायके चाही कि अहाँ निछाइल बैल छी। हैं। जँ बूढ़ा कहिए तऽ अहाँके बुझि जायके चाही कि हम निछाइल बैल छी। धिया पुता होत कतऽ? अच्छा, हम निछाह बैल बैल छी? नहि, हम निछाह बैल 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 छी। ओ आ तू ओते नीक देखू, छ। ओते हँ तऽ निश्चिते छी। ओ कोनो कहऽ वाला बात छै? आ देखबै, धियो पुता हमरा भगवान देथिन। जहिया लिखल होतै तहिया देबे करथिन। जते अहाँके तामस करैके कऽ लिअ, ओते हम नहि जनै। सुखायल गाछमे कहलकै जे पानि देलासँ हरिया जेतै। अपने भल न जगत तर पढ़े गाय दोसर कहै छै कि दुनियामे चन्नी हजार बाँझ आदमी छै तऽ की भऽ गेलै? एकरा मतलब हमरा जे सब मरि गेलै, सुनऽ, जहर माल खा सुनऽ, लेलकै। सुनऽ, हमरा घर छोड़ के चलि जेतै, दोसर से आइ कऽ लेतै। बियाह कऽ के जे एलहक ने, आ हमरा सच सच बता देने रहितऽ कि हमरा बच्चा जिंदगी में कहियो नहीं हैत, ओ, आ तऽ तोरा पर हमरा ना, विश्वास। कुमारे में हम ढेर फूल बेले रहिए ना जे तोरा हम मनसा बता दी। रे, दिमाग नहीं छौ तोरा? दिमाग नहीं छौ तोरा? हाँ, कुमार लड़की के पता रहै छै जे हमरा धिया पुता होइत कि नहि होइत? तोरा शरद हुआ कि बियाह भेला के बाद धिया पुता होइ छै? तोरा सब बुझल छौ। हाँ? बियाह तोरा कऽ सब के बुझल हमरा किया नहि छलौ। बता देले? हमरा गला में बन्है ले नहि कहै छै। हैं? बियाह कऽ के एले तऽ हमरा किया नहि बता देले जे धिया पुता नहि होतौ कि दोनी तोरा? या कनि कहि दै छै घंटी काका के, काका। हमरे गलती कहतौ? तऽ तोरा गलती नहि कहब, केकरा कहब गलती? तोरा बुझल छल। की भेल काकी? बुझल छल जे हमरा बच्चा नहि हैत। हाँ, कौन आके के बुढ़वा के करावे घंटी पे? हमरा धिया पुता नहीं छी, ताहिमे हमर कोनो गलती छी? तऽ एहिमे ककर ककरो गलती है? धोछा ककरो खोची के गलती अंगना घर नहि जाइ छी कि हमर मुँह देखती तऽ की दनी पाप चढ़ती ओकरा, हम बाज छी। ए। आइ एहि बुढ़बा हमरा की कहै छै, बियाह से पहिने ही हमरा के निकाले, बियाह कऽ के ले तऽ हमरा कहि देने रहै छै ने कि तोरा धिया पुता नहि होत, लोकके बुझल जा। रहै छै। कुमार आर केकरा पता रहे कि हमरा बच्चा होत आ आ की कि नहि कहै होत? हमरा कहै छै बच्चा, तो हमरा कतौ से बच्चा दे, हम है कतौ से बच्चा बुझल दे? नहि रहै छै है, मौगी के बुझल नहि रहै छै कि हमरा बच्चा हैत कि नहि हैत। केना बुझल होतै? हैं? हैं? कुमार के कहीं बुझल के हन? कुमार में तोरा पता छल कि हम बाप बनब कि नहि बनब? हैं? तऽ बुझल है, हमरा पे कथी भेल रहे? हमरा- एगो उदाहरण दै छियै, ककरो पता रहै? उदाहरण दै छह। सुनू ने। हाँ। सुनू ने, हमरा बच्चा नहि होइ छै, ताहिमे हमरे गलती छै? केकरो गलती भऽ सकै छै? हमरा तऽ बुझाइ ओकरे गलती होतै। ए खबरदार, कहि देलियौ हँ। कथी खबरदार? हैं? मरद में खराबी होइ छै। बताब, हमरा 3 साल बियाह के भेलै हन, अब दूसरा बच्चा वएह बच्चे से याद एलै, वएह कहै लए आयल छलै। आ छठियार है अब यह दुनू गोरा, बुझला? खाना पीना वही होतै। हमरा दूसरो बेटा भेलै हन। आ तोरा तऽ कते साल भऽ गेल, कहाँ भेल हन अभी तक? रे। हमरे में खराबी छै कि? एकरा में खराबी छै, एकरा में। ककरो में खराबी नहीं। जा, सुना, चेक करवा लो डॉक्टर लग चला। अखन जे तू कहली ने छठिहार छै बच्चा के, हाँ। कते मोन हमरा खुश भेल। हैं, सब दिन हम दूसरे के छठिहार में जाके खुशी मनाओ, हैं? होता होता, तोरो घर में होता। होता। बुझला, एना लड़ाई झगड़ा करबा ने काका तऽ नहीं होय वाला है, बुझला? नीचे से दुनू जा। आई अब कथी हेतै बौआ? होतै। 7 साल बियाह के भऽ गेलै, अब कथी हेतै जी? लोग हमरा के कहियो दस घर दस छोड़ के- साल पर होय है। हमरा कहियो घर छोड़ के चलि जाओ, घर छोड़ के जाओ बौआ। हाँ। जा तऽ में नहीं होते बच्चा तऽ घर छोड़ के। हाँ, तऽ दोसर बियाह करबै तऽ ओकरा से बच्चा नहि हेतै? तोरो के मन सठिया छै गेला तू। करऽ के मन छै तऽ कऽ ले, लेकिन घर छोड़ के हम नहि जा सकै छी, रहबो एतै। जेतो जेतो हर बाप आ नहि जेना। काका, ऐसे बढ़िया चेक करवा ला। देखा, कभी कभी की होय है, मर्दों में खराबी रहे। तू अपने आप पर घमंड, फेर हम बुझे छियै तोरा खराब लगे। मरद में केना खराबी हेतै रौ? होय है। कते के की होय है कि ओकरा अंदरूनी जे है ना नहीं हो पावे, जे चाही नहीं होय है, तो डॉक्टर लग के देखेबहक तू तो तोरा बता देता कि एना एना खराबी है, दवाई देता, ठीक भऽ जेता, हो जेता। आ तो सोचत हमरा घरे वाली में खराबी है। आइ तऽ कए गो डॉक्टर से देखेलिए, तऽ ओकरे टा देखलकै, हमरा तऽ नहि देखलकै। तू कब हा आबे ना ना बात कि हम अपन चेक करबे, बुझला? ये आसान है। तऽ बच्चा हेतै? पक्का होता। अगर ओहन नहीं कुछो खराबी रहला तो होता, लेकिन आई हक, बुझला? तो बातचीत होते रहते। साँझ में अइहा।